सबसे पहिले सब तऽ वीडियो अहाँ सब ज्यादा ज्यादा शेयर करबै कि आदमी सब पहुँचे। ई पहिने आदमी उठै छथिन, लापता होइ छथिन और तेसर दिन हुनका लाश दिअ लागल जे तुमको गोली मार देंगे, तुम पटना। के के छलै यार? ओ हमरा भाइये के नंबर पर फोन मधुबनी जिला से एखन खजौली ब्लॉक से या खजौली थाना से चतरा दौरा पंचायत चतरा वार्ड नंबर 5 में छी। और आए दिन मधुबनी जिला आए दिन एहन छै जे एक डेढ़ दू दिन पहिने आदमी उठै छथिन, लापता होइ छथिन और तेसर दिन हुनका लाश मिलै छै। एहिसँ पहिने ओ विभिन्न खजौली से दबरौरा पंचायत एकटा वीडियो देखेने आयब, ताहिमे बाबूबढ़ीमे लाश मिलल एनाहिते असंशय पर लागि सकैए कि हिनको लाश मिलतै या आदमी सही सलामत मिलथिन। बता दी खजौली से ई घटना आइ दिन होइत रहै छै। प्रशासन से ध्यान कतऽ छनि या मोन कतऽ छथिन प्रशासन से पता नहि चलै। बता दी सबसे पहिले सब ई वीडियो अहाँ सब ज्यादा ज्यादा शेयर करबै कि आदमी सब पहुँचे। ई से आदमी छलाह से लापता भेल छै, 37 साल के व्यक्ति, हिनकर 4टा बाल बच्चा छलनि और विवाहित जीवन बहुत बढ़िया चलै छै। लेकिन जहिया परदेश जाय ला निकलला घर से बाहर तऽ कन्हौली तक हुनकर पत्नी ते हो देलखिन छोड़ल। लेकिन ओहिके बाद खजौली स्टेशन पर पहुँचला और ट्रेन पकड़ला कि नहि पकड़ला इहो ई पूरा कन्फर्म नहि छथिन। लेकिन दोसर ने हुनका फोन लगेलखिन तऽ मोबाइल स्विच ऑफ गेलै और हिनका डर भेलै कि कतहु लापता भऽ गेलखिन। बार बार फोन चलते रहे, फोन नहीं उठेलखिन, हिनका डर भेलै लापता भऽ गेलै। हमरा साथ परिजन छथि और हिनका विशेष बात हमरा पुछबनि और जानकारी लेबनि कि तिनको दुश्मनी छला ती तियो धमकियो देला ती या एहि बीचमे कोनो पाइयोके डिमांड आयल ती। गुंडागर्दी बिहारमे चरम सीमामे छै। देखते छियै आइते 2 दिन पहिने 4 दिन पहिने पटना लॉ कॉलेज से हाल देखलियै, कॉलेजमे एकटा छात्र नेताके मारैत मारैत मारि देल गेलै और प्रशासन ओतहुओ मौन छै। तऽ ई तऽ मधुबनी जिला छै, ओ राजधानी छै और ई जिला छै। अंतर तते तते अहूँ सब सोचै छियै। और एस पी साहब लग सेहो आवेदन देने छलै, ओहो पर बात करब। की नाम भेल अहाँके? अरुणा देवी। अहाँके पति के की नाम छल? अमरजीत यादव। की दिक्कत या समस्या की छै? समस्या इएह है जे हमरा कोइ खोजि कऽ कतहु देखा दू जाय कतऽ है नहि है। अहाँ मानि रहल छियै कि ओ लापता भऽ गेलखिन, एहन की यऽ? अहाँ केना बुझलियै कि ओ लापता भऽ गेलखिन? फोन नहि लगलै, दूसरा कोइ बतेलकै। किनका से? दूसरा कोइ फोन उठौलकै, ओकरासँ बात नहि भेलै। कहिया से बात नहि भऽ रहल यऽ? 18-17 के भेलै, 18 तारीखसँ नहि भेलै। 18 से नहि भऽ रहल छै। तऽ ओ आदमी जानकारी नहि देलक, पुछलियै ने हुनका कि कतऽ छथिन नहि छथिन? खनी कहै छलै बात करा देबै, खनी कहै छलै नहि। की बुझा रहल यऽ अहाँके? तऽ बुझै छै जे कतहु कोइ किछु कऽ देलकै कि रखने छै। केओ फोनो तोन आयल ती धमकी वला? थाना गेल छलियै आवेदन दै लए? हँ गेल रही। थाना पर की कहलक? नंबर उमर लेलकै, कुछ बतेलकै नहि, कहलकै बादमे बते बादमे। हँ। कते दिन भऽ गेलै थाना पर आवेदन देला? 25 तारीख रहे। 25 के थाना पर देल छलियै। हँ। बता दी 25 के थानो पर देल छलखिन, लेकिन एखन तक हुनका फोन फान पर बात नहि भेलै। और विभिन्न आदमी सेहो फोन करैया अपने के। हमरा भाइये के नंबर पर कॉल केलिए ने, हमरा जे मालूम चलल घर में, मतलब 1-2 दिन के बाद बतौल सब जे एना एना बात जे भाई के फोन नहीं लगे है, जे ई गुम भऽ गेलै। फोन केलिए हम, सुबह सुबह के टाइम रहे 7 बजे, हम सुति के उठले रही, फोन केलिए तो ई फोन करके हमरा डायरेक्ट माँ बहन के गाली दिअ लागल जे तुमको गोली मार देंगे, तुम पटना। के छलै यार? ओ हमरा भाइये के नंबर पर फोन उठौने रहे, लेकिन नाम पता कुछ बतौल नहीं। ओ हमरा सीधा कहलक तू पटना आ, तुमको गोली मार देगा। हम कहलिए पटना कोन जगह आओ, तो ई पटना के नामो नहीं बतौलक कसी। और फिर बाद में कहलक कि तू मधुबनी जिला से बात करै छी की? हम कहलिए हाँ। मैथिली में? हाँ, नहीं हिंदी में बात करे वो। तो हम कहलिए हाँ मधुबनी जिला से बात करै छी हम, बाजू हमरा से कनी भाई से बात कराउ, कुछ संपर्क दिअ। नहि केलक, फोन काटि देलक। अहाँ सब पहिल हिनको पूछने रहौं, अहाँ तऽ बुझलियै तऽ तू लापता भऽ गेलखिन, हरा देलखिन, कोनो सुत पता चलल ई जे गाली जे गलौज केलक ने हमरा साथ, जे धमकी उमकी देलक, ताहिके बाद हम बुझलियै कोइ अगरा कुछ उठा ले, कोइ उठा के आपसी दुश्मनी गाँव में छला तीन से या बाहर? दुश्मनी तऽ अभी कहब कि अभी तऽ फिलहाल में हमरा तऽ नहीं ककरो से नहीं छलेगा, लेकिन बाहर रास्ता बाहरो में रास्ता पेरा आप ककरा साथ की बीते कोई बतबे तऽ नहीं है ने, कोई जानकारी तऽ नहीं दऽ रहल है। दुश्मनी बाहरोमे ओ रहै छलै बेंगलोरमे, लेकिन बेंगलोरोके लड़काके किछु से पूछि रहल छै, सुराग नहि कुछ मिल रहल। बेंगलोर नहि पहुँचलै? नहि पहुँचलै ओ। थाना पर सेहो गेल छलै तऽ अहाँके भाभी हेता, भाभिए हेता ने? ई कहला कि थाना पर गेल छलै, थाना प्रति आश्वासन मिलल? नहि, थाना नहि, थाना पर हम गेलियै लास्टमे ओकरा एफ I R दर्ज करलै जे कहै लए थानाके जे नंबर लिअ, एहि नंबरसँ हमरा गाली गलौज करै है जे हमर भाय नहि मिल रहल है। 25 तारीखके थाना पर गेलियै तब कहलकै ठीक है जाइए, 3-4 दिन में कुछ कॉल जाएगा आपको। तो ये से हमरा कुछ मैसेज नहीं मिल रहा है। और एहि बीचमे अहाँ प्रेम प्रसंग के बात सेहो उठेलियै यऽ अपन भाई के बारे? ई एकटा हमरा कमतौलिया के लड़का मिलल कि फोन से, ओहो काल्हि मिलल ग। तऽ ई हमरा बतौलक कि यौ अहाँके भाई के एगो लड़की हमरा लग फोन केने रहए जे एना एना बात जे अमरजीत कतऽ है। तऽ हम कहलियै लड़कीके पता अहाँके केना लागल नम्बर के देलक तऽ ओ लड़का हमरासँ कनि स्थित भऽ के किछु सम्पर्क बढ़िआँ बात नहि कहलक खाली एतबे कहलक जे अहाँके भाइ सरे एकटा लड़की रहै से हमरा लग कॉल केने रहै जे कनि पाइ भेज दिअ हमरा तो अहाँ तऽ पता नहि चलल थी ओ नम्बर ते लड़की छथिन लड़कीके नम्बर मिलल है हमरा काल्हि मिलल लड़कीके नम्बर ओकरो फेर लड़की तऽ बात नहि चललै नहि बन्द है ओकरो नम्बर बंद छै अहाँ तऽ की बुझा रहल छियै भाय तऽ मारि तऽ नहि ने फेंक देलक हमरा एहनो आइ दिन घटना होइ छै लापता होइ छै 2 दिन बाद लाश इएह बात मे भऽ रहल है कि एकरा मारि के फेंक देलकै कि कतौ ओकरा किडनैप कऽ के जिंदा रखने है कि इएह नहि कुछ मालूम चले कुछ केओ हुनका किडनैप तऽ तैयार रहतै अहाँ तऽ छै दुश्मनियो नहि छै किछु हमरा पास पैसा दे कुछ कर सेहो नहि केलकै नहि ओकरा से बात कराबि रहल है प्रेम प्रसंग के मामला नहि ने छै आइ दिन होइ छै कि चारि बच्चा पाँच बच्चा तऽ बादो आदमी तऽ प्रेम प्रसंग एहि इलाकामे तऽ नहि छलै एहन कोनो सम्भव एकरा ये से प्रेम प्रसंग तऽ नहि छलै यौ बाहर की करै छलै नहि करै छलै किछु मालूम नहि चलै छलै। जीत यादव नामके व्यक्ति छलखिन ते 16 तारीख घर से निकलै छथिन परदेश जाइ लए आओर परदेश नहि जा कऽ नहि घर आबै छथिन नहि परदेश जाइ छथिन आओर बीच सफरमे कतौ गुम भऽ जाइ छथिन। गुम नाम कहि सकै छी गुमनाम भऽ जाइ छथिन। आओर अहाँ सब देखबै साइडमे फोटो चलि रहल छै आओर एकटा नम्बर सेहो साइडमे यऽ। आओर कतौ ई आदमी जे चिन्है छै या फोटो देखलहुँ या कोनो होटल तोटल ततहु तऽ थाना अपन नजदीकी थाना या ई नम्बरपर फोन करी आओर वीडियो बना शेयर करब पेजके फॉलो करब। अलविदा लै छी, फेर मिलब दोसर घटना स्थलपर। धन्यवाद।